हाँ सपना छै के या ले ले हाँ कह केना छै? रिजल्ट निकलू एग्जाम के। निकलली की? ए आइ पास भेली है? गे हमरा काका के बेटा नलू। हाँ। उ फेल भऽ गेलियै। ए, तू तोरा दिया कहै छै तू पास भेले? हाँ गे उ ना हो सुपर मिथिला में काम करै छौ। हाँ। अभिषेक। हाँ। उहो फेल भऽ गेलियै। तू तऽ कसो छौ ना, तू अपन कह ना, तू पास भेले है? उ ना सचिन अरविंद। हाँ। उहो फेल भऽ गेलियै। तऽ तू अपन कह ना। हे अपना के ना लू हेड मास्टर के बेटा। हाँ। सेहो फेल भऽ गेलै। तू दोसर के चिंता के लागल छै? तू पास भेले कि नहि भेले से कह ना। आगे एगो बात कह तऽ हम की अपना सही समाज से बढ़ि के छी? हैं, सब फेल भेल तऽ हमहूँ फेल भऽ गेलियै। बुझो तोरा एहिमे कथी करी से तू दोसर के बारे में सोची छै, तू अपना बारे में सोच ना। गई बेरी के क्वेश्चन हली अल्टर सल्टर पूछ दे रे बुझल। तोरा अइबे नहीं करतो, अल्टर सल्टर नहीं लगतो होते। ठीक है, तोरा देखलियै नहीं होवे। क्वेश्चन? हाँ, देखियो। देखी 4 नंबर के क्वेश्चन। देखियो। सुन ना, सुन ना। हाँ तो देखियो पहिले, तू अल्टर पढ़ना नहीं अबित होतो। कथी कहै छै 4 नंबर के क्वेश्चन? हाँ। कि एउटा खेत हाँ 10 जना मिलेर एक दिनमा जोत्छ भने 20 जना मिलेर कति दिनमा जोत्छ? तऽ 16 दिन नहीं भेलै या? ओ सुन तऽ तोरा कहै छियौ, जब एगो खेत 10 जना मिलके एक दिन में जोतिए देलकै, हाँ, तऽ 20 जना एगो कथी करे जेतै? घंटा उखाड़े जेतै? दुर्जो तोरा नहीं अबै हूँ कुछ। तू सुन, आब देखी 8 नंबर हाँ क्वेश्चन। कथी? आठ। हाँ, ले ना तऽ कह ना, कह कह। 8 नंबर क्वेश्चन देखी। हाँ। साइंस के क्वेश्चन। हाँ। ठीक है, एहिमे कहै छै पृथ्वी गोलो की न घूम छ। अब तू ही कह तऽ। हाँ। हमहूँ छी पृथ्वी पर, तू छै पृथ्वी पर। हाँ। कहियो घुरमी लगलौ हँ? नहीं तऽ। कहियो एना भेल हँ? अहाँ। आँय? अहाँ। एना छै तऽ एने छै। हाँ। छै कि ना? हाँ। तऽ केना मानबी कि पृथ्वी घूमी छै? अपना सब नहीं घूमै छै तऽ पृथ्वी घूमे है। तू बुझाय सनकि गेल छै। जब तोरा अइबे नहीं कुछ करी तऽ तू एने सबके कैसे? अभी छै। कथी आबै हो? आई अभी। पढ़ी तऽ। पढ़ियो। हाँ रे, पहाड़ ना कथी केना सोचै पढ़ै छै? छियौ? हाँ। छै तऽ भुक्स भुसकल बा। पढ़ै छियौ ना, सुना दियौ? हाँ। आ आ ई ई उ उ ए ऐ ओ औ अन अह। एना कोनो पढ़ाई भेलियै रे? पढ़त एबे नहि करै, पढ़ऽ चलै छै। आइ काल्हि के छौड़ी से भी एने होइबे कर छियौ। न पढ़ली तऽ कहलक मूर्खे है, आ पढ़ि देली तऽ जो मारि के चलि गेल।